छी सब गोटा के। हम छी रिंकी, अपन मैथिल अपन पहचान, और हम बेटी सब छी मिथिलाक शान। आइ जे गोटा नहीं खाइ छथिन, आइ ओएह चीज के हम रेसिपी लेलहुँ हेँ, बहुत ही बढ़िया, बहुत ही स्वदगर। जेना कि आइ हम लेलहुँ हेँ खट्टी मिट्ठी वाली करैला की लाजवाब सब्जी, जे बहुत लोग करैला के नाम लिअ और हुनकर सबके मुँह एकदम बनऽ लगैया कि नहीं नहीं करैला उरैला के खाइया। अहाँ एक बेर ई तरीका हम जे बनेलहुँ हेँ ई खट्टी मिट्ठी लाजवाब सब्जी, तऽ अहाँ हमर तरीकासँ एक बेर बनाकऽ देखू, आओर हम गारंटी लै छी कि ओ आदमी सब, अहाँ सब जे सब नहि खाइ छथिन ने, ओ माँगि माँगिके डिमांड कऽ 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 ओ सब्जी खेथिन। तऽ चलू हम केना बनेलहुँ हेँ ई खट्टी मिट्ठी करैलाके लाजवाब सब्जी, तऽ हम अहाँ सबके बताबै छी। ओहिसँ पहिले अगर अहाँके हमर वीडियो नीक लागैए तऽ अहाँ अपन फ्रेंड्स रिलेशनके सङ्गे जरूर शेयर करू और हमर चैनलके लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करू। तऽ चलू हम बताबै छी केना ई लाजवाब खट्टी मीठी करैलाके सब्जी बनेलहुँ हेँ। देखू हमर करैला कतेक फ्रेश छलै, एकदम छोट छोट बिना बिच्चीवला। अगर बिच्ची अछि करैलामे तऽ ई तरीकासँ अहाँ निकालि लिअ, लेकिन हमर करैलामे बिल्कुल बिच्ची नहि छलै। हम एकरा लम्बा लम्बा काटि कऽ धो कऽ राखि लेने छलहुँ हेँ। सारा करैलाके हम एकटा बाउलमे डालि देलहुँ हेँ। एहिमे आब हम की करबै, सारा सूखल मसाला ऐड करबै, कनि हल्दी पाउडर, टेस्ट अकॉर्डिंग अहाँ कनि नमक डालू, ई कनि धनिया पाउडर अछि, ई कनि जीरा पाउडर, कनि लाल मिर्ची पाउडर, आओर हम आब की करबै, 1 चम्मच अदरक लहसुनके पेस्ट डालि देलहुँ हेँ। ई सब डाललाके बाद हम एकरा मिला लै छी मसाला सबके करैलाके सङ्गे, आओर एकरा हम 10 मिनटके लेल छोड़ि दै छियै, एक दूसरामे मिल जायत तब तक हम एकरा 10 मिनटके लेल ढकि कऽ छोड़ि देबै, सारा मसाला मिला कऽ 10 मिनट। तऽ देखू हमर 10 मिनट भऽ गेल अछि। इम्हर हम की केलियै, गैस ऑन कऽ कऽ गैसपर एकटा कढ़ाइ गर्म होय लए चढ़ा देने छलहुँ हेँ। एहिमे हम की कऽ रहल छी, सरिसो तेल डालि रहल छी। ई खट्टी मीठी करैलाके सब्जी हम सरिसो तेलमे बनेबै, बहुत टेस्टी बनत। ई तड़का डालि रहल छी जीरा आओर सौँफ। सौँफ करैलाके तड़का, अहाँ करैलाके कोइ भी सब्जी बनाउ, सौँफ डालब तऽ बहुत ही टेस्टी बनत। तऽ सौँफ आओर जीराके हम तड़का डाललहुँ हेँ। ई कते बढ़िआँ भुना रहल अछि तड़का, खूब बढ़िआँसँ अहाँ भुनू एकरा जब तक एहिमे से खुशबू नहि आबऽ लागै। तऽ देखू जब तक उम्हर तड़का भुना रहल छी, इम्हर हम प्याज आओर हरी मिर्चके काटि कऽ राखि लेने छी, लम्बा लम्बा प्याज आओर हरी मिर्चके, आओर ई सबके डाललाके बाद हम एकरा भुनबै। ज्यादा देर नहि भुनबै, 2 मिनट भुनि लेलियै प्याज आओर हरी मिर्चके, आ ई भुना गेल अछि। एहिमे हम मसालावला जे करैला मिला कऽ रखने रहियै ओ डालि दै छियै ई। आओर एहि समयमे अहाँ गैसके फ्लेम एकदम मीडियम राखू। तऽ देखू हम सारा डालि कऽ एकरा एक बेर मिला लै छियै। तऽ देखू कतेक बढ़िआँ ई एक दूसरासँ मिल गेल अछि। एकरा हम की करबै, ढकि ढकि कऽ एकरा हम पकेबै। एहिमे हम की केलियै, 2 चम्मच इमलीके पानि डालि देलहुँ हँ। ई खट्टी मीठी हमरा करैलाके मतलब सब्जी बनाबऽके अछि, तऽ हम एहिमे की केलियै, 2 चम्मच इमलीके पानि, ज्यादा नहि, 2 चम्मच डाललहुँ हँ। तऽ देखू कतेक बढ़िआँ ई एकदम करैलाके ऊपरसँ ऑयल आबऽ लागल। देखू कतेक बढ़िआँ भुना रहल अछि, अछि ने? बहुत टेस्टी बनैए। अहूँ सब जे सब नहि करैला खाइ छथिन, अहाँ एक बेर हुनका बनाकऽ खुआउ। आओर करैला कतेक फायदामन्द चीज अइ ओ तऽ सबगोटा जनिते छियै। तऽ किछु अलग तरीकासँ अहाँ बनाकऽ दियौ तऽ ओ मतलब कि बहुत बढ़िआँ बनि जाइए, अहाँ किछु अलग तरीकासँ बनाउ तऽ। एहिमे आब हम की करबै, हम 2 चम्मचके करीबमे एहिमे हम शहद डालबै, हन्नी जकरा कहै छै ने, हनी, ओ शहद हम एहिमे 2 चम्मचके करीबमे डालबै। ई डाललाके बाद देखू अहाँके करैलाके टेस्ट कतेक बढ़िआँ। शहद, इमलीके पानि, ई सब डालिकऽ अहाँ बनाउ, कतेक टेस्टी बनत ने ओ हम गारंटी लै छी कि कतेक बढ़िआँ ई टेस्टी सब्जी बनत। आब हम की करबै, सब शहद उहद डाललाके बाद एकरा मिला लेलहुँ हँ खूब बढ़िआँ जकाँसँ। फेर हम एकरा ढकि ढकि कऽ हम अखन 5 मिनट पकेबै, जब तक करैला खूब सॉफ्ट नहि भऽ जाय। देखू कतेक बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि शहद जे डालि देलहुँ हँ। तऽ आब हम एकरा ढकि दै छियै। ढकि ढकि कऽ हम एकरा 5 से 7 मिनट आओर हम एकरा भूनि भूनि कऽ पकेबै। देखू कतेक बढ़िआँ कलर चेंज भऽ गेल अछि करैला आओर मसाला सबके। एहिमे हम अब पानिके बिल्कुल यूज नहि करबै। हम एकरा एनाहिते सीम पर ढकि ढकि कऽ पकेबै, एकदम सॉफ्ट भऽ जायत। फेर हम एकरा ढकि देलहुँ हँ। तऽ देखू कतेक बढ़िआँ ई बनि कऽ रेडी भऽ गेल अछि, करीब करीब बहुत ही बढ़िआँ। देखू, हम अहाँके चेक कऽ के भी देखा रहल छी, करैला सॉफ्ट भेल है कि नहि। देखू, स्पूनसँ हम एक बेर, देखू कतेक बढ़िआँ सॉफ्ट भऽ गेल अछि। अब हमर ई खट्टी मीठी करैलाके सब्जी लाजवाब बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। हम गैस ऑफ कऽ देलहुँ हेँ। हम अहाँके एकरा 5 मिनटके बाद देखा रहल छी डिश आउट कऽ कऽ। आओर अहाँ सबके नीक लगैए तऽ अहूँ सब बनाउ, फटाफट एकरा बनाउ आओर देखू कतेक बढ़िआँ लाजवाब खट्टी मीठी करैलाके सब्जी बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। बहुत फायदामन्द करैला होइए। अहूँ सब एकरा अलग तरीकासँ बनाउ, रोटी पराठाके साथ एकरा खाउ, बहुत ही टेस्टी लागत आओर अपन अनुभव हमर सङ्गे शेयर करू। धन्यवाद।